चापि कऽ देने है तखनी से कैला नहि धरिए से कहै छी जइबो करबी आ कपड़ो नहि धरिए। हे दुई गो धऽ दह ना। एहि लगा कऽ 6 एगो कपड़े भेलैए। 6 गो? हाँ। जा, 6 गो कथी होतै? आइ माय, तऽ बाहर जाइ छी तऽ नहि कपड़ा लऽ कऽ जेतै? आइ है, एते कपड़ा जे धेल य, मेजबानी करऽ जाइ छो? ये माय, बेसी कपड़ा आइ लागी धऽ देलिया कि कहूँ जो ये भरना तरना करती, 1-2 महीना कहूँ रखती तब। ये से बात है ना? हाँ। ठीक है, भरना धऽ देना, हमरो 2 गो साड़ी बेसी के धऽ दिया। आ, ले। हे हे, कथी सब धरै छै तू सब? कपड़ा धरै छी। अहाँके कपड़ा पैक करै छी। हे, अहाँ कैला हमर कपड़ा पैक करै छी? कथी भेलै? हम कतऽ जाइ ला, छी? साड़ी धऽ लै छी हम अपना। रांची नहि जेबै? हाँ, रांची जाय पड़तौ, रांची। गे माय, हमरा कथी भेलै? तू आर पागल नहि भऽ गेलै? ये अहाँ भऽ गेल छी पागल। 6 बजे के ट्रेन है, चलू। 6 बजे के ट्रेन है। पगला गेल छै और पगला देबा सूद के बेटा। कनको टोकै छियै हमरा दुनू के? कहाँ अबै अखन? केकरा तकै छियै? ककरा? तू हमर बात नहि समझबे, जकर बात समझबे ओकरे पेरा तकै छी हम। केकर पेरा कथी तकब? भेलै? कथी भेलै? दीपक भैया, देख त। के है, के है? ट्रेन के लागी ओरियान पुरियान करे हमरा भैया रांची है। लऽ जेती। ए दीपका छै की बात? काकी, हम दीपके छी आ ई कतऽ बैग तेग लऽ कऽ लऽ जाइ छियै? बौआ हे, आ रांची लऽ जाइ छी हम अपन बेटा के, पागल भऽ गेल सूद के। हाँ। इलाज ए। करवा देबै। पागल अहाँ सब भऽ गेल छी। रांची ओकरा जाइके जरूरी नहि है, अहाँ सबके जाइके जरूरी है। हम सब भऽ गेल छी पागल? तऽ नहि। केना हम सब भऽ गेल छी पागल? हमर बेटा ककरो से नहीं बतियाई है, न माछ मांस खाई है, कथी तऽ को ओहि ओहिके लागी पागल भऽ गेलै ओ? तऽ पागल नहीं भऽ गेलै? 24 घंटा किताब पढ़ैत रही, मोबाइल में प्रवचन सुनैत रही। तऽ ओ सुनै है तऽ बढ़िआँ बात है ने, आरो भक्ति भजन में लागल है तऽ बढ़िआँ बात भेलै ने। नहि नहि, एकटा बात कहू, दारू पहिले जिका पियैत, गाँजा भांग खाइत, नशा करैत, तऽ ओ बढ़िआँ रहितै कि भक्ति भाव में लागल है से बढ़िआँ भेलै? अच्छा। कनि सोचियौ, दिमाग पर जोर दियौ। आई है दीपको बुआ तऽ ठीके बात कहे, गाजा नहीं पिए है, दारू नहीं पिए है, बोले भक्ति में रहे है तो बढ़िया बात है ना। तऽ भक्ति में रहतै तऽ बहु के नहि पूछतै? अच्छा से बात है, रुको रुको। कथी भेल काकी? आब आबू तऽ बात बुझलियै ने अहाँ सब? आइए बौआ, बुझलिए हमर बेटा भक्ति में रहे है तऽ बौआ के नहीं पूछतै, मतारो के नहीं पूछतै, केना छै? देखियौ, अखनी घरमे तऽ है ने कमसँ कम, आ एनाहितो नया नया ओकरा जागल है उमंग भक्तिके है ने, तऽ अखनी विशेष टाइम ओकरा ओहीमे मन लगैत होतै। धीरे धीरे तब घरो परिवार देखतै आ भक्तियो भजनमे लागल रहतै। अखनी कनि दिन अहाँ सब कनि मैनेज कऽ कऽ रहू ने। बुझल? हाँ, कथी कहलकै दीपक बौआ? नहीं ये माय, एगो बात कहू तऽ, आ कहू भक्ति भाव में लागि गेल नहीं आ पूरा जो वही में घुस जेतै आ हमरा जब बजेबो नहीं करतै आ बिसरि जेतै कि बहू है तब? से नहि होतै, तेना नहि होतै। हँ रे, घर परिवार तऽ छोड़बै कहियो? देखियौ, घर परिवार छोड़ैत रहते तऽ हम देशे विदेश खटती तऽ रहे। घर में रहियो के बहू के जे नहीं बचबै से? तऽ वएह बात अखनी कहलियै गने कन्या, अखनी नया नया उमंग है, एकरा भक्ति के नशा लागल है, धीरे धीरे सब ठीक भऽ जेतै। भक्तियो के कहू नशा लगले लोक के, दारू के लगले। भैया, कन्या, ये एकटा बात कह, एकटा बात तू हमरा कह। हाँ, बोलो। हमर कन्या झूठो फूसो के बात सब जे नहीं सुने वाला बात सब हमरा सुना, हमरा चित्त मानते तब ने हम ओकर बात सुनबै। तखन जखनी पढ़ैत रहै छी तखन देख। तखिनते एतै, किताब पर उल्टेबै तऽ किताब के झाँपि देतै, मोबाइल में भजन भक्ति कोनो चीज तऽ ई सुनबै तऽ- तऽ मोबाइल छीन ई तऽ सा उछंगर देनाइ भेलै। जब नहि पढ़ैत रहे है, कोनो दोसर काम करैत रहे, तखनी घड़ी में हंसौते एक बोलौते। एक ई जखनी मिनट। पढ़ैत रहते, प्रवचन सुनैत रहते, तखनते जाकर तू अपन कहानी सुनेबह तऽ केना होतै? कन्या कहै छै कुछो, कन्या हम कहै छै। कहै छियै, ओ किताब पढ़ि के एकरा याद होतै कथी? बहु भेलै, मतारि भेलै, ओ दुनू के देखतै रखतै, ओ किताब पढ़ि के कथी करतै? आँय? भीतर रूप में शांति मिलतै, आत्मसंतुष्टि होतै। बड़ शांति मिलतै। देख कन्या, तू बात नहीं बुझै छ, कोनो चीज के लत ना बड खराब होई। हमर बेटा के भक्ति के लत लागि गेल है तऽ रसा रसा छूटि जेतै, जेना दारू छूटे है। आ नहि छुटतै तब? छूटि जेतै कहलकै यो बौआ। गारंटी लै छियै यहाँ बड़ी निमन से, किताब तऽ छुटबे नहि करै है। देखियौ काकी, भक्ति में जब एकरा मन लागि गेल है तऽ ओ चीज आब कहियो नहि छूटतै, लेकिन परिवारो के देखतै। हाँ, अपन भक्तियो भजन करतै, बुझलियै? आ भक्ति भजन छोड़ देतै तब? कैला छोड़तै? कनि मनि करैत रहतै, ठीक है दीपक बौआ? या, ओ क्यों नहीं तन तैयार आइ गेल। कनिया, कैलो ओते उगताइ छ, कोनो विधि घरवाला घर में तऽ छ, आइ के सोझा में तऽ छ, नहि बुझै छ बात। कथी केलू? अखनी हम चुप रहै छी तऽ जाउ ने। आ दोसर कोई जे पागल पागल कहे ने, ताहि बात में अहाँ सब नहि जाउ, बुझलियै? ए, नहि तऽ नहि तऽ सब गोरा झूठे के मजा उड़बैया मजा लैया बुझलियै कि नहि बात के कहि के फलां के बेटा पागल भऽ गेलै कहि के बुझली बुझली आब बौआ तू ट्रेन के टिकट ले ले कैंसिल भऽ जेतै कैंसिल कऽ दियौ जकरा कहने छी ने तकरे से कैंसिल करा दियौ जाइ छी हम। केकरा कहने चल छली चल फोन कऽ दै छी तू नहि बुझी ककरा कहने छी ई ठीक छी हम बड़ नीक छी कि तऽ अहाँ अपने सब मन टाइट खाली बा मोबाइल मोबाइल कनी मोबाइल लाबा कैंसिल कर चल अहाँ सब अपन चल चल ने खाइब ने खेबी की चलू ने केना करै है जेना हमरा देख के एकरा कते आगि लाग चल कहलियै तऽ खेबै चलू ने ये कते काम करै छियै कनि हरियाउ ने हमरा बिछुआ काटू तऽ हैं बिछुआ काटू ने हाथ में अहाँ एते प्यार से आइ बजै छियै तऽ नहि बोलू नहि बहुते दिन पर अहाँ एते नीकसँ हमरा जरे बजलियै नहि तहन से हम तऽ लगले रहि गेल छल सुनू ने कहलियै माय जे बाजार गेलियै तऽ कैला ने ओकरा देने चलि गेलियै अहूँ अपना पसंद के सामान सब तऽ कीन लेती ने ये सामान तऽ हम कीनला दोसरो दिन कीन लेती लेकिन हमर घरवला जते प्यारसँ बजै है से चीज दोसर दिन नसीब होइत कि नहि होइत अरे अहाँके बुझाइया हम बदलि गेल छियै हम नहि छी बदलल अहीं तऽ अहाँ नहि छियै बदलल कैला हम बदलब केकरा लागी हम बदलब हाँ तऽ एहने एहने रहब सब दिन आ कहियो नहि बदलब एहने प्यारसँ हमरा कहब कि काम नहि करू ने हमरा लग बैठू ने बुझली आ, सुनू ने आँय? आ बेसी देर अहाँसँ बातचीत कऽ लेली आ कनि बात करऽ पड़तै मोबाइल कतऽ है हमर एगो बात कहू तऽ कते निमन ले बैठल छी काम छोड़ के हम बैठल छी बतियाए लागी अहाँके कतऽ से बीच में उ टपका देलियै सुनू ने अहाँ एहिजे काम करू हम एतऽ मोबाइल देखब आ अहाँ संगे हम बतियेबो करब काहे मोबाइल अहीं लग काल तखन भरि में छी पानी पिबऽ। पिता गेली नहि हम पितेबै केना केना हम तुरंत होबै नहि पिताओ हम नहि पिताबै ये ये काल भात भटेनी जइबै ये भात भटेनी जइबै भाट भटनी तऽ जेबै लेकिन अहाँ एना भाँट जकाँ कैला बजै छी ए मर्दबा हम भाँट जकाँ बजै छी आइ मोबाइल में घुस गेलै अपना बौ कथी बजै से दिमाग में घुस यो कबेरी आइ ला मोबाइल तोड़ नहीं होते कुछ देखना देखना कोनो चीज पढ़ना उड़ना नहीं होती हम ये तब तक छै काना भाँट जकाँ बजी आइ कोन घर वाला नहीं जाए घर वाले जरे घूमा आइ तू ओइ मोबाइल जरे घूम ओइ किताब जरे घूम ओइ से बेसी कुछो नहीं करबी हम तोरे जरे बात करै छियौ यार अहीं की कहै छियै भऽ गेल बाजार हाँ भऽ गेल काम करू ने काममे लागू ने हाँ तऽ करबै की कैला देखै छी केना हमरा मन नहि चला आब अहाँके कोनो मोबाइल तोबाइल नहि मिलत बुझलियै कि नहि जब ये हाथमे मोबाइल पर जाए तऽ करऽ लग जाए सामनेमे हम बैठल छी जो कभी बतियेली तऽ जो मोबाइल नहि देब हम ये काम करै छी अहाँ हमरा जरे बतियाओ हम आब तक छी अहाँके बुझलियै अरे हम मोबाइल ले नहि सकै छी कहि देली लेबै कि नहि घुमा से कहू हम एगो साड़ियो लेबै पबनी अबै हम कहाँ रोकने छी अहाँके जे सब मन करत अहाँ से सब लऽ लेब हाँ भेलै ने ई बात भेलै मोबाइल नहि है हाथमे तऽ कते प्यारसँ बजै छियै आँय आब मोबाइल देबो नहि चुपचाप लेबो बैठल कहलियै औरो कुछ लेबै हमरा कहि दिअ काल्हि किने जायब तऽ हम याद पारि देब हम कुछ नहि लेबै खाली अहाँ हाँ। मोबाइल और किताब छोड़ि दू हमरा लग बैठल रहू हमरा लग नीक नीक बात बाजू हम कुछो नहि लेब सुन तऽ आब कनि बेसी देर नहि बैठ रहली से तऽ बड़ी देरसँ बैठल छी अहाँ तऽ एना करू ने हम जाइ छी टोल पड़ोसमे घुमि फिर लेला जाओ जाओ आब अयली घूमबा जाओ लोक सब ओहुना हमरा ताना मारि मारि के तोड़ कऽ देने छै तोर घरवला पगला गेलो तोहर घरवला हमरा से नहीं बजी तोहर घरवला हमरा से नहीं बजी हो आब जाओ आ सबके बजाय बुकाबी सब जरे घूमब फिरब छाड़ा छेड़ जरे सब रही हमरा जिस कहबैत से समय के गेली रूपचंद भैया ठीके जाइ छी टोल पड़ोसमे घुमि लेला ये तो जोर से बाजू ने कैला ओना बजै छी घोंघी आइले अब अहाँ जेका हम भाट भटेनी बनू तऽ रहो फेर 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 जा कहलिए कथी आय मोबाइल जे दऽ देतियै ना मोबाइल तऽ नहीं देब मोबाइल जे कहूँ दऽ देब चोरी में जाके जे सुनऽ लगबी तऽ जा खाली यहाँ जाओ तऽ हम सबके बजेबै भुकेबै तऽ कनि दिमाग फ्रेश रह ई देखला से फ्रेश नहीं होई दिमाग जा ठीक। भने गेली भने सबके बजैते भुकैते तब सबके दिमाग खुलते। भने कनिका कनिका तऽ लाइन पे अयली मर्दबा अपने चलि गेलै line. A few moments later. देखै छियै छोरा कथी करै है अंगनामे, अंगनामे है कत जा कनिया एतै बैठल है, एहिले बैठल छ छोरा अकेले कथी करे घरे? घरमे छोरा जा तऽ कतऽ गेलै? ये my गेला कते पहरा भऽ गेलै। हे हमरा जरे बड़ नीकसँ बात केलकै प्यारसँ। हम कल पर पानि भरै छलियै बट्टामे आ ओहि लए बैठल छलै, बड़ चिकनसँ सब चीज बतियेली। आ तब कहलकै से हम छी टोला पड़ोसा घूमे। हम कहलियै जाओ, तऽ कहलकै मोबाइल तऽ मोबाइल हम नहि देलियै। कथी कहलियै से मोबाइल दऽ देबै तऽ कहीं चलि जेतै कतहु किछु सुन, नहि देलियै। या आ तखने से बैठल छियै, आब अयतै तब अयतै आ एहू नहि छी घरे। तऽ कहू तऽ कहू केकरा के हमर मर्दबा घरमे नहि है? हम कतहु नहि गेलियै अखनी तक। हाय हाय तखन तक नहि एलैया। करीबन हे ओकरा गेला 3-4 घंटा भऽ गेल, अखनी तक नहि एलै। हम बड़ी खान से पेड़ा तकै छियै। आय हाय तकर मतलब हम कन्या घरे गेलियै तखनिये से गायब ह तखनिये से। अच्छा रे माय हमरा तऽ टेंशन होइया, लेकिन मोबाइलो जे नहि है ओकरा संगमे, नहि ढौआ है नहि किताब। तऽ हमरा बुझाइ टोला पड़ोसामे ककरो से बतियाए लागल हेतै तऽ छोराके लेट लागि गेलै। ये my केकरो से बाते उठते करऽ गेल है ओ बात छोड़ि दियौ। हमरा मन बड़ घबराइ हमरा घरवला के लऽ कऽ। एना करू अहाँ एहि टोलामे जाउ आ थाह लगाउ से कतहु है के, आ हम तऽ छियै टोलामे। आँय ठीके कहलै, बेसी देर आ भेट जेती ने खोजऽ पर भेट जे जेतै तऽ चुप चाप चलि आब, ओकरा नहि टोकब, ओना लोकके छोड़ि कऽ चलि जेतै फेरो। गेट से हटा दै छी, अहाँ जाउ ये नी, हम तऽ जाइ छियै। हम एना तऽ जाइ छी। तो चलि गेली मर्दबा, सबके खोजि लेली। ये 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 अर्जुन ये भैया के देखलियै या? भैया के हम देखनाइ छोड़ देली भाभी। है कहला 24 घंटा मजाक करके मुंड में छियै। नहीं आँखि बैठे कहै छियै, नहीं हम आब भैया के देखै छियै, नहीं भैया हमरा आब देखिए। कहलिया भैया के कतौ जाइत देखलियै या? नहीं कतौ जाइतो नहीं देखलियै, नहीं अबैत देखलियै। आ मर्दबा रोज फूलि के घर से निकलि गेलैया आ गाँव में सगतर खोजि लेली कतौ नहीं के। तऽ हम कहलियै कहू अहाँ सब देखने होबै। नहीं भौजी हम तऽ कतौ नहीं देखलियै, देखने रही तऽ हम कहि देती। ये बौआ हमरा तऽ मार्किन के टेंशन होइया, कतौ गेल होती कतौ नहीं। आ ये बौआ अहाँ सबके कनिको नहीं था कि मर्दबा कतऽ जैती नहीं जैती कतऽ बैठी है? देखियौ भाभी कनिका नॉर्मल इंसान रही तऽ कहियो देती कतऽ गेल है नहीं गेल है। उ तऽ पागल इंसान है, ओकर मति तऽ जहिया जहिया लऽ जाइ है तही तहिया चलि जाइ है, तऽ कतऽ कहू हम अहाँके? ये बौआ नहीं देखने छी कि नहीं? जा पागल तागल हमरा घर वाला के नहीं कहू, हम कहि देली, हम जाइ छी अपने खोज कहू लेबै। कथी उ तऽ हेबे कर। ई मर्दबा के चक्कर में सब हमरा गाँव में बेजती बेजती कऽ कऽ धऽ देलक। घर वाला पागल है, पागल है, कतऽ चलि गेल कतऽ रौदा में खोजिए हम। रे रुपचनमा छे रे, कतऽ है छौड़ा? रुपचनमा रे रुपचनमा कतऽ चलि गेलै? नहि चलि गेल कतऽ खोजिए हम, बूढ़ सूढ़ भऽ गेल, ककरो देखबो नहि करै छियै। पुछबै रुपचनमा, रुपचनमा रे बुल्ला। हाँ अरे रुपचनमा के देखलियै? नहीं। कतऽ गेलै नहीं गेलै? फोनो हेरा गेलौ किया? नहीं मिलै है। हमरा विचार से आब ओकरा झिझिर में बांध के रखबै तखुनते उ घर में रहतू, न तऽ नहीं रह वाला। रे बौआ झिझिर में केना बान्हि कऽ रखिए? बदमस्ती करतै तब न, नहीं करे है बदमस्ती। तोरा हम ओना के कहने रहियो कि रूपचंद भैया के जो इलाज करा देके, तो तू नहीं गेले करब तऽ भक्तू नहीं। रे रे इलाज करबै ले लऽ जैतियै, लेकिन उ शरदुआ दीपकवा नहि हौ? हाँ। उ उ कहलकै तोर बेटा बड़ निमन हौ, नहीं लऽ जाय पड़तौ, से सब कहै। उ सारदीपका? हाँ। उ तऽ हमरा बेचारे रूपचनो से बेसी पागल है, तऽ पागल के पागल नहीं सपोर्ट करती तऽ के करतै? देखी न बौआ रे दोसर के बात में पड़ि गेली, कनिया ओ न खोजै है आ हम ये न खोजै छी, कतऽ मिलतै नहीं मिलतै। जो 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 देखियो ना कमरो गाँव भागि गेलू तऽ। कनी खोजिह तो खोजिह, जाइ छियो न तऽ ध्यान दिह। हेतै हम जाइ छियै ने देखबू तऽ हम घरे पठा देबू जो। होते होते ना ना या अपने मना नहीं अयतो। अच्छा हम लेनही अब। होते हम खोजै छी रुपचनमा।